जय मिथिला जय मैथिली। मिथिला समाचारसँ हम अंजलि झा अहाँ सबके सामने अपन मधुश्रावणी पाबनि, जखन अपन मिथिलाके त्यौहार छलै सबसँ पैघ त्यौहार, जिनका जिनका न्यू न्यू शादी भेल हेतनि तऽ सबसँ पैघ जे विधि विधान होइ छै महिलाके शादीके बाद पाबनिके, तऽ इएह मधुश्रावणी पाबनि, जेकर आइ फुललोढ़ीके लास्ट दिन अछि। तऽ जतेक केओ हमर वीडियो देखै छी से देख लिअ, आइ हम डाली सजेने छी आओर हमरा गाँवमे केओ फूल लोढ़ीवला नहि अइ, एकेटा हमर भाभी छथि। तऽ कतेक रास हमरा फूल भेल अछि से नीकसँ अहाँसभ देख लिअ। आओर दोसर बात, काल्हि खना तऽ टेमी दगेतनि आओर जतेक विध होइ छै से काल्हि विध भऽ जेतनि। आइ फेर नाग नागिन बनलखिन हेँ, आइ फेरसँ कोबर घर पूरा सजायल गेल हँ, उएह सभमे बिजी छलहुँ हेँ। आ काल्हि पूरा विध हेतै बहुत लम्बा। तऽ अगर हमर पास टाइम रहतै तऽ हम वीडियो जरूर बनेबै, अहाँसभ देखब। जे केओ देखब से लाइक करब, कमेन्ट करब, ज्यादासँ ज्यादा शेयर करब। जय मिथिला, जय मैथिली, जय हिन्द, जय भारत। जय मिथिला, जय मैथिली। मिथिला समाचारसँ हम अंजलि झा अहाँ सबके सामने ई कहै छी जे मैना पात जे केओ नहि चिन्है छियनि तिनका सबके हम चिन्हा देब। काल्हि खुना वीडियो फेरसँ बनायब तऽ अहाँ सब चिन्ह लेबै। जे केओ मिथिलावासी छी ओसब तऽ पूजा ई त्यौहार जनिते हेबै, आ जे मतलब मिथिलासँ बाहर छी, जेनाकि देश विदेशके आदमी छी, हुनका सबके तऽ देखैके लेल बहुत पैघ चीज भेलै। तऽ अहाँ सब गोटा हमर मिथिला समाचार चैनलके थ्रूसँ हमर वीडियो फुललोढ़ी सबके देख लिअ। आइ फुललोढ़ीके लास्ट दिन अछि, ताहि दुआरे अहाँ सब आदमीके कहै छी हमर वीडियो जे केओ देखब लाइक कमेंट ज़्यादासँ ज़्यादा शेयर करब। जय मिथिला, जय मैथिली।